नमस्कार सम्पूर्ण हमर यूट्यूब चैनल देखनिहार दर्शकवृन्दके आ ई सम्पूर्ण मिथिलाञ्चल वासीके हम केशव कर्णके ओरसँ दिलसँ प्रणाम। ई अहाँके एकटा भोजपुरी गीत छै, ओकर कनि कॉपी हम करने छी जेकि बहुत हिट भेल रहै, जेकि होइ छै अहाँके जिन्स बाल सलिया दुल्हा खोजले पाकिस्तानी। ओहिपर बनेले छी। लेकिन अंतरा बहुत बढ़िया छै। हो बोल बम बोलते चलो रास्ता में जोर सा, मिट जा थकान सब बम बम के शोर सा। लास्ट के अंतरा छै अहाँके, पहिर के कपड़ा गेरुआ करे चका चकियो, कांध पे कावर भैया कर लचा लचियो। तेरा छै हो पहिर के कपड़ा गेरुआ करे चका चकियो, कांध पे कावर भैया करे लचा लचियो। बाबा के महिमा के गजबे कहानी, बाबा के महिमा के गजबे कहानी, भोले अपना भिखारी बाबा दुनिया ले दानी, अपना भिखारी बाबा दुनिया ले दानी। Thank you. अहाँ सब एकरा जरूर देखब। ई तऽ ओहिना हम जस्ट अहाँ सब समझ गाबि देलहुँ, सुर सब नहि छै, बेसुर आब जेहन लागल हैत माफ करब। आ बढ़िआँ एकर ओरिजिनल गाना ओरिजिनल वीडियो एकर जल्द आबि रहल अछि अहाँ सबके समक्ष, अहाँ सब देखब स्टार केशव। अपने सबके समक्ष एकटा हम ई जे कि हमर वीडियोके बाद अहाँ सब देखल जायब कि एकटा शूटिंगके फुटेज सब छियै, जेकि हमसब केना केना शूटिंग भेल, ई केहन जादू ई चलेलहुँ नजर से जे गीत, ओ गीत तऽ अहाँ सब कते नीक लागल की लागल से समक्ष यूट्यूबमे देखबे करै छी। आ इहोसँ बेसी हम चाहब कि अहाँ सब देखू। अहाँ सबके अगर कोनो त्रुटि हुए, किछु गलती हुए तऽ अहाँ सब जरूर एक बेर कमेंट बॉक्समे कमेंट करब। आ हमर एकटा हालेमे एकटा हमर आरो गाना आबि रहल यऽ एखन, जेकि मौसमके खराब कारणसँ हम कहने छलहुँ फेसबुकमे जेकि सोम दिन आयत बोलबमके गीत, तऽ मौसमके कारणसँ ओकर शूट नहि भऽ सकल। आ सब महादेवके लीला छियै, हुनकर आशीर्वाद जहिया हेतै तहिया वीडियो आबि जेतै। लेकिन आब प्रयास करै छी कि हम अगिला सोम तक एहि वीडियोके रिलीज करी, अहाँ सबके समक्ष लऽ कऽ आबी। आ ई गानाके रिकॉर्डिंग एते भेल यऽ हमरे स्टूडियोमे, ई अपने स्टूडियो छी हमर आर के म्यूजिक स्टूडियो। बस अहाँ सब आशीर्वाद बनेने रहब, अहाँ सब अपन दृष्टि नजर देने रहब एक बेर हमर यूट्यूब चैनल स्टार केशव पर। हम कोनो बड़का स्टार छी नहि, जस्ट हमर दोस्त सब मित्र सब कहलक कि नाम आगूमे स्टार केशव राखि दियौ, तऽ वएह टा, ओना स्टार छी नहि हम। अहाँ सबके आशीर्वादसँ अहाँ सबके माया प्रेम जाब तक नहि रहतै ताब तक हम किछु नहि करै लए पाबबै। तऽ अहाँ सब हमर वीडियोके देखू, लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और कुछ त्रुटि हुए, कुछ गलती हुए तऽ अहाँ सब जरूर एक बेर कमेंट बॉक्समे कमेंट करब। यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करब, शेयर करब, गीतके लाइक करब। Thank you. जय मिथिला, जय Maithili. Thank you, thank you so much. आसमान सा जादू केहन जादू। ठीक है, ठीक है, वो तो लाइट नीचे करो तो मीडियम खींच दे रेडी। ते दूर में दोनों खड़ा कर देंगे। 009 हेर्ने कोही आओ कुदा कुदा और हाइट लाग्छ। घुमिराख घुमिराख घुमा घुमिराख घुमिराख घुमा। कैमरा घुमिराख। टॉप ले लिए, तब लिए, तब लिए, तब लिए। ठीक है, ओए ना ओए ऊपर रखो सनातन, ओए वो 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 तो घुमाओ, गिरबो कर देने कोनो बात, घुमाओ जोर से बुझा दे, नहीं लगते घूम रहे। हाँ सुपर। काट कम भारी है। चश्मा लगन गया। जा म्यूजिक।